आशीष मिश्रा के वीडियो देखते यूट्यूब चैनल है कहाँ दुन मैथिली कॉमेडियो में बनै है चक्कर वीडियो देखते तैला जिद है केने ओय में त आशीष मिश्रा जे छै ना सौसे मिथिलांचल बैग लगेने छै हमहु चाह पिए लागल छलो बैसल छलो। हां ओय में देखाबै छै बाबू त देखिए ओय में जे छै से हमरो देखेलक बुझली ना। की भेलै एता बैसल छियै? की करिए पानि पीटिए? पानि नहि पीटू, खाना पीना भेलै लाउ ना खाइ छी, भूख लागल बड़ी जोर से। खाना पीना जखन मन होतै तखन करबै। एना किया बजै छी? की भेल अहाँके? आँय रात में कहै छी आ भोरे बिसरि जाइ छी। हे भगवान, जखनी आबै छी तखनी एकेटा बात घोसे एकेटा बात घोसैत रहै, एहिके सिवा आरो अहाँके कुछो नहि सुझाइ दी है? अखन सही में हमरा किछो नहि सुझाइ दैये। हमर शौक श्रद्धा त सब कोई अहाँके कान फूकि देलक? हां हम बुड़बक सिखा देलक, चढ़ा देलक। हां ना हम बुड़बक छी, हमरा लोग सिखा देतै पढ़ा देतै। एकटा मोबाइल खातिर अहाँ कते घिनबै छी? का दिन रात पेरनी में पेरै छी। मोबाइल चाही त चाही, हम मोबाइल चाही त चाही। सब सबके देखै छी अखनी घसगरनी रहै छी सेहो मोबाइल लेके चलै छी। हां रिक्शा वाला रहै छी सेहो मोबाइल लेके। हम छोटका मोबाइल दै छी नै राखू ना, हम नै राखू मोबाइल, अहाँ राखू। लिअ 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 पर वीडियो वीडियो चलबे नै कर छै, हमरा तू बुड़बक बनाबै छै। ओहो त वीडियो देखला तू मोबाइल खरीदबी? आके कोन वीडियो देखबी गे? कोन वीडियो देखबी? कोन वीडियो? यूट्यूब पर बहुते वीडियो आबै छै। ई भाई टोला मोहल में छोरा सब जे बड़का बड़का मोबाइल रखने है कर, लेकिन हम देखै छी छोटका मोबाइल से काज चलाबै छी। हां त अहाँ नहि रखने छी, अहाँ के चलाबऽ नहि अबै। आ एगो दूगो रुपया लागे है में रिचार्ज करने, एगो सिम में त हमरा हालत खराब भ जाइए। आ बड़का मोबाइल ले, बड़का मोबाइल हमरा बड़का मोबाइल चाही त चाही, हमरा बस के बात नहीं हो। बुझली ने? रह दी। आ जादे एना मुंह फुलाए अथी वाला काज नहीं कर, जो खाना बना हमरा से भनसा भात जो खाना बना कहि दै छी, हमरा से भनसा भात नहीं होत। के तो के सिखा देलको? के तोरा कान भरि देलको? के सिखा चाही बड़का मोबाइल? बड़का मोबाइल पर तू कोन देखलको? हम तीन देखली मर जाब, लेकिन बड़का मोबाइल लगे जाब। बाप रे, मर जो मर जो मर जो, सबसे बने मर जो। मर देखै छी एकरी गरीब से गरीब रहै छी तकरो बड़का मोबाइल रहै छै। गए त लोक के हैसियत रहै तब ना, घर पर खर ना कान पर बीड़ी। हां बहुतो के घर पर खर नहीं छै त की तू ले ई मोबाइल हम नहीं लेबे। तो नहिरे ना बात करे के हो, अगर वीडियो देखे के तो एमे वीडियो भरा लेबी ना त इहो में चले है वीडियो। ले अब उ समय में भराबो वाला जे मोबाइल में लोग जाय छली 10 रुपया द के भराबै छली सिनेमा, उ नहीं हम लेबे। हमरा बड़का मोबाइल चाही। बड़का मोबाइल लेबी त तू ठान ले छी के बड़का मोबाइल लेबी? तरकारी भुजै छी सेहो देखबैत रहै छी, देखलियै ओइ दिना ले छोरा लग के। गे मोबाइल जे बड़का है ना नीको है त खराबो है, ओमे गलत गलत चीजो सब आबैत रहै है, तू सीख जबही ओना। जकरा जे देखतै ओकरे लेल गलत छी ना, गलत नीक चीज आबै छी से नहीं देखतै, गलत चीज देखतै ओइमे मन से हमरा बुद्धि से। अब नीक चीज देखत देखत चल आवे ना बीच में। हम नहीं जाने, हम नहीं जाने। चुपचाप जो खाना बनो गन। ए तू अगर जिद ठान नहीं छी के मोबाइल लेब त हमहू जिद ठान छी के तोरा नहीं देबो, नहीं त मोबाइल लके तू बिगड़ जेबे। दोसर छोरा मर्दवा से बात करे लगबा वीडियो कॉल पर। सब मुगी एक रंग के नहीं होई छी। तोरा हम बेर बेर कहै छियो, बेर बेर मना कर छियो, तू बड़का मोबाइल नहीं ले। अहाँ मना करब हम एकेटा बात बात। हां त हमहू नहीं देबो। हां हमरा नहीं देबो बड़का मोबाइल चाही त चाही। बाप रे बाप, हमरा चाही त घर में एकदम अथी के नहीं है, घिने नहीं है एगो मोबाइल खातिर। की भेलै रे? बड़का मोबाइल लेते, बड़का स्क्रीन टच वाला मोबाइल है तो मैं वीडियो कॉलिंग बात करते हैं, वीडियो देखते ओइ में। आ तैला घिनबे खाना पीना नहीं बनल के। हमरा पांचो छो बहिन के ओकर घर वाला देले छी बड़का बड़का मोबाइल, आ ई भी करवा के घर में बियाह हो गेल, हमरा एकटा मोबाइलो नहीं दैया। अब समझा तू समझा। एकटा बात कह, हम टीवी छै ने कुछ घर में त अते काज छै जैसा लोग के फुर्सते नहीं छै। काज नहीं करबै त बाबू। आ मोबाइल जे हाथ में the देता एतोहना औकात नहीं छै अखन है, अखन के जे स्थिति छै से तो की बुझबह? औकात नहीं छै ना, 10 रुपया से एकर ब्याज पर लगाबै ला पाइ छै हिनका, घर पर खर नहीं रखै छथिन, एकर की मतलब? कम्बल और के घी पिए छथिन बाबू। हमरा मोबाइल चाही त चाही। हे बड़का मोबाइल खाली पाइए सुरकै छै। सुरकै तू एते लोग जे रखने छै त की पानि पी के ओकर मोबाइल रहै छै कि रिचार्ज कराबी पड़ै छै? हे सबके कनिया के बड़का मोबाइल छेबे करै। हां त चुगलियों के पुतोह के देखलिए ओइ दिन रही बतियाइत बाड़ी में ठाड़ होके। ए दोसर के पर्दा तू कैला कर छी? साग भात के लिए दोसर के पर्दा तू कैला कर? दोसर त उड़ारि गेलै त तू उड़ारि जो, उड़ारि जो। बौआ एकटा चीज सुन ना, नीक चीज एकरा नहीं सीखे के मिले। सुन ना, दाइर देबो तोरा पीछी के फाड़ देबो, फाड़ देबो पीछी के, देलियो हम फाड़ देबो पीछी के। कनिया। नीक ज्ञान नहीं सीखता, नीक बुद्धि नहीं सीखता, सब नीक काज नहीं छ। दोसर के देखता जे उ भन्ना साड़ी पहनने मौगी सब के एतने मोबाइल देखना नीक काज नहीं छै। ई देखा सुनी वाला बात नहीं करा जे फल्ला के कनिया लेने छै, फल्ला छोरा लेने छै, फल्ला के बेटी लग छै। हमरा मानिए, हमरा तो दूगो बहू के हमहु जे छै दूगो बहू क लेले, क लेबै एते सस्ता छै दूगो बहू क लेबी आ घर में चलि लेबै तू लके। हमरा मोबाइल छोटका मोबाइल छै तोरा गपे करऽ के छै ना, हमरा बड़का मोबाइल चाही बाबू, हमरा बड़का मोबाइल चाही न त अखन से न भनसा करबै न भात करबै, जाइ छी पलंग पर पड़ल रहबै। बाप रे बाप, सबटा ई छौड़ा के काज छै, यह माथ पर बढ़ेने छै आ नहीं तो कोई अबैया एकरा कान भरै छै, जरूर एकरा संगे बैस कऽ भरि दिन गप करैत हेतै, देखबैत हेतै, देखियौ मोबाइल में ई छै, ई केना बुझऽ गेलै कि मोबाइल में ई अबै छै, फोटो अबै छै। आब तोरा लिखल छ कनिया, बुझि गेलहक ना, आब लिखल छ, हम आब किछु नहीं कहबा, छोड़ा मारबो करता तब। औकात छै कि ना के एखन 1000 2000 में मिलै छै, अरे 12000 13000 15000 में मिलै छै। की करै छियै? बढ़नी के अभी सरियाबै छी। हां खुलि गेल छी, बैसत। एते एते कमजोर से कैला बोलै छी? मोबाइल किनलखिन हँ? हमरा तऽ पहिलैयो छलै ना, तऽ की कहै छै एगो आरो खरीद देलखिन हँ, कहलखिन हँ जे पुरान भऽ गेलै तऽ। हाँ ओ पुरान भऽ गेलै तऽ कहलखिन हँ कि जे वीडियो कॉलिंग माँ से बतियाइ छलियै ना तऽ ओहिमे बढ़िआँ से बात नहि होइ छलै, डिस्प्ले ओकर फुटि गेल छलै, तऽ ताहि दुआरे फेर नवका खरीद देलखिन हँ। बाप रे, बुझलियै? खूब वीडियो कॉलिंग में बतियाइत हेथिन। वीडियो कॉलिंग बतियाइ छियै, गाना सुनै छियै, फिल्म तिलिम देखे के मन होइया तऽ आब टीवी के के पूछै छै, सब किछु एही में, सबटा एही में रहै छै, बुझलियै? जे मन हुए से मंगा लिअ, मुँह से बोलि कऽ लिखल अबैया तऽ लिख दियौ, अपने आबि जेतै सबटा। दिन दीदी एक दिन ला मोबाइल देत, हम अपना घर वाला के देखबै जाहिमे की की सब अबै छै, तऽ कहीं मन खुश होतै ने तऽ हमरा कीन देतै मोबाइल। नहि कनिया, मोबाइल हम नहि देब, कहियो हुनका, ओ अपने तऽ पढ़ल लिखल लोक छथि, कोनो बुझै नहि छथिन, से कहू पहिले। आ मोबाइल जखन देब तऽ हमर ई बजथिन नहि, केहन बदमाश छथिन से नहि अहाँ देखै छियै। एक दिन ला दैये देबै तऽ खिदोनी बाजऽ नहि, देखियौ एना नहि चमकि कऽ बाजू, देब तऽ हमरा झगड़ा करत। तऽ अहाँके अपने तऽ देखै छियै घरवला कोनो कमाइ नहि है, कहियो जे बाहरे जायत तऽ नहि ने आयत। किनतै कि ऐसे नीक किन देतै, ऐसे नीक किन देतै, नहि देथिन तऽ कोनो बात नहि। नीक देखब तब, एहि खराब मे कैला देखबै से बच्चा जायब ने तऽ के देखाब, अहाँ लग मे बैठल रहब से पहिले अहाँके तऽ बाते अनसोहाते होइया खाली। हमरे अंगना मे जात जात एक दिन ला मांग लेलियै तऽ जेना बैठल रहब, अहाँके देलहुँ तऽ सोना रूपा झाड़ लीतियै, आ नहि देलहुँ तऽ बड खराब, सोना रूपा झाड़ लेलहुँ। अनकर चीज पर किया लोभ करै छियै? लोभ नहि करै छी, खाली हमरा घर वाला के देखाबऽ के छी कि एहने मोबाइल हमरा लिअ के बड़ एते शौख या तऽ घर वाला के कहियौ कीन देत, तहन भरि दिन बैठ कऽ देखैत रहब। हमरा से जे मांगते जे मोबाइल के लिए तऽ की कहबै से कहू ना? सब दिना कोनो मंगलियै ना, सब दिना एक दिन हम देब, हमरा गार्जियन झगड़ा नहि करत ना, जे अहाँ के गार्जियन नहि तऽ हमरो गार्जियन नहि जे आब ने अहाँ लग मार भात मांगे ला एलियन, जत जत करै छी से केना कर्जा खेले छी, मार भात देब अहाँ के? कर्जा खेने छी अहाँ के, अहाँ के के कर्जा खेने जे अहाँ के मोबाइल ल कऽ देत? जाउ ने अहाँ के कर्जा खेने छी, कथि जाउ ना ललकारे झटकारे छी लोक के, झगड़ा करै छै नहि अंगना मे तऽ झगड़ा नहि करत, अहाँ के बोलिया ऑलसन के होइया ना, हिनकर तऽ बुझाइ छै मिश्री के ढेला, मिश्री के ढेला नहि हत की अहाँ सब के नहि बोली, मांगली चीज देली तऽ बड़ नीक, नहि देली तऽ ललकार झटका दे, थूक नहि धऽ दे मोबाइल पर, ओइ मोबाइल पर थूक नहि धऽ दे, अपना हंडी में धऽ लिअ, कुत्ता से मुतबा देतै यही मोबाइल पर, अंगना में अपना हंडी में मुत लिअ, अंगना में मुत लिअ, तोरा मुत नहीं चुली में जाइ छौ कुत्ता से झाड़ा फिरबा, दोसर नहि मोबाइल वाली बन या मोबाइल भाषण करे है खाली सब चीज में। चल मोबाइल तोरा मोबाइल एकटा नहि भेलै या तऽ 10 कीन देलकी, भागो कर्जा में डूबल हो से मोबाइल ले ले घूमै छै। हमरा हमरा अथी घर वाला जकाँ ससुर जकाँ रहितियौ, ब्याज पर पाइ लगबै तऽ कते गौरव रहितियौ। मोगी मोट को भागना तऽ एक दिना मंगनी से धोचिया न देलक, आब ये करैला के बिया मांगे तऽ तोरा झिमनी नहीं बो देलियौ कोर के। ए बाप रे, तोरा जाइ छलियै की की कहियो, बहुत परेशान छियै घर से, तंग आयल छियै तंग। अरे एक तऽ तंग तऽ हमहूँ आयल छी, तोरा से एगो पाइ लेने छियै, हमरा तऽ कहितो कनि शर्म होइ है, बुझलहक? 5000 रुपया के और हमरा जरूरी है। हम बुझै छलियै जभिये तू प्रेम से हमरा रोकलह तखने हम बुझि गेलियै कि पैसे के तोरा जरूरी हेतह। एक पैसा लेनही छ, दोबारो पैसा, पैसा की करबा गो? मोबाइल लेके। हमर घर वाली रुसल है खाना नहीं दिन से हमरो बनबे त घर वाली रुसल वाला कर्जा ल ल के मोबाइल लेते अब करबे की अगर करलक नहीं देबे त अनशन केने अगर कुछ कर लेलके तब तब हम फंस गेली त ओनाहिते कहत त कर्जा आइ हमरा से लेला फिर ले छ फिर दोसरा से लेबा त कहिया तक कर्जा लेबा देखा मोबाइल जे है अपन पैसा रहे तब ली मोबाइल सीधे लै से नहीं होय है मोबाइल में रिचार्जो करावे पड़े है वो हम बुझे चार्ज करे पड़े है लेकिन हमर परिवार नहीं बुझे ई बात के जे मोबाइल त खरीद के आनि देबे ओ 300 400 रुपया हर महीना भरा हां हमरा से पैसा लेला परिवार के कहलन कि हम लेने छिए उ त छी नहीं कहने तब हम नहीं देबा पैसा उ पैसा हमरा लौटा दे तब जते मांगबा तते देबा एगो उल्टे 5000 लेने छ फिर मांगे छ नहीं हो ओते हमरा पैसा नहीं है एक महीना का टाइम सुन ना नहीं नहीं सुन ना एहनो होय छै मोबाइल हम लऽ कऽ दऽ देतियन तऽ बड नीक नहीं देलियन की भेला कथी ला भनभनाइत जाइ छ काका गोर लागै छियन आशीर्वादो न देलत हमरा के मुँह हमर तकैत हमरा मुँह में कथी लटकल छै से कहत न पहिले नहीं नहीं देखलियै तोरा मूड कने जे छै से एम्हर से ओम्हर भेल छ की बात मूड देखथुन गेल छलियन हिनके घरे बुझलखिन हिनकर कनिया समाज भेजने छ अच्छा तऽ गेल छलियन हाँ। गेल छलियन तऽ हमरा तऽ देखै छथिन जे हमरा घर में सबके बड़का मोबाइल छै हां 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 बड़का मोबाइल छै हां जकरा जहन कमाई रहै छै ते अनुसार अपन किनलक हां बाजा आगा बाजा हां बुझलखिन हाँ। तऽ तखन की कहै छै हम लऽ कऽ गेल छलियै जे फोन तोन चलि एतै कखनो हाँ। तऽ नहि रहै छियै तऽ घर में नहि कोइ उठाबै छै फोन तऽ ताहि दुआरे हमर माँ बराबर फोन करै छै हां तऽ ताहि लऽ कऽ की कहै छै गेल छलियै लऽ कऽ गेल छलियै लऽ कऽ तऽ आब हिनकर कनिया देखलकन हिनकर पुतोहु देखलकन तऽ कहलकन कि जे हमरा ई एक दिन लए दिअ मोबाइल आ की कहै छै हम घरवलाके देखऽ देबै जे एहिमे की सब अबै छै तऽ हमरो कीन देत बुझलखिन से कहै छियै मर्दबाके तऽ नहि खरीदैए हम कहलियै सुनू एक दिन लए हम मोबाइल नहि देब अहाँ अपन कहियो घरवलाके कीन देत आ हम जे देब मोबाइल आ हमर जे माँ फोन करत तऽ हमर माँ बेसी काल बीमार रहै छै तऽ हमरा जखन मन हैत तखन अपन चलि जाइ छियै भेल की से कह ना हमरा हँ तऽ कथी भेल ने की किछ कहलक तोरा हां तऽ झगड़ा केलकन त हमरा अंगना से भगा देलक हमरा एकटा चीज बताब बुझलखिन एतटा के बसल हिनकर पुतोह छन रब सब हमर पुतोह बसल छै या जे छै हमर पुतोह छै हम सब तऽ हमहूँ सब छियै तऽ अपना घर में छियै बुझलखिन अहाँ जे छै कोनो जनानी लग अतेटा मोबाइल लऽ कऽ जेबै तऽ ओकर मन ललचेबे करतै ना एगो चीज सुनो तऽ ललचेतै मन तऽ अपना गार्जियन के कहतै कीन देला कि दोसर संगे कहतै हमरा दऽ दिअ लऽ कऽ एक दिन हम राखि लेब से पहिले कहत हे तो किया कहलहक किया कहलक जे सएह के कहियो कीन दै ला किया ना कहबै हमरा से मांगत तऽ कहबै ने एते मांगत मांगत आनि लगै तऽ कीन दिअ गे अहूँ तेहने छियै ने मोबाइल लऽ ले मोबाइल लऽ ले हेलो हेलो करैत रह अंगना जात बड़ शौख लगैया तऽ खरीद काल के जे अपना घर वाला से गप करै छी भीख मांगै छी भीख मांगै छी अनके देखाउस करै छी से कहू ना पहिले हमहूँ कहै छलियै जे हमरा पुतोह के कान भरलकै या कान भरलकै हमरा सबके अपना लाज नहि होइ छन कली जाइ छै एतटा लऽ कऽ तऽ शौख लगैया एतटा के तऽ खरीद लिअ एतटा के लैपटॉप खरीद लिअ बड़ दिन ए किनबे करबै किनबे करबै किनबे करबै लेकिन चुगल खोरी वाला काज नहि करब चुगला बुढ़वा नहीं ज्यादा चुगला बढ़िया से कहै चुप ले तोरा से ज्यादा कहलकै जे चुगल खोरा कहाँ के चुगल खोरा कहाँ के चाह पीने पड़े लिबरी चटने फिरे ई आगे तोरा जे का ए अरे जे जइया जोना भागे छलो पाइ के ए छला हमरा काका पाइ दिया पाइ दिया घर देले कहियो न गेल तोरा पैसा अपने खल्ला ढुकल छौ तोरा घर छौ बढ़ल त एबे न कर छौ आ हमरा तू पैसा कहलकै जे पैसा देना रे गई कथी से मोबाइल किने छ हम नहि जानै छौ कथी से कथी से कथी से नहीं नंबर टक्का करैत रहै छ कैसे पाइ अबै छ घोघ टाइन के लोक से नहीं देखै छी तोहर पुतोह करे हो नहीं नंबर टक्का करै छ लाज होइते नै छौ एते गो मोबाइल लक I love you करैत रहै छ 17 टा छौड़ा रखने छ तू रखने छ बुढ़िया रखने छ नहीं नंबर टक्का करे एहनो लीला होइ छै मोबाइल कीन कऽ नहि देतै आ लोक संगे लड़तै बैठ बैठ कऽ की भेलियै केकरा दिया बजैत जाइ छियै ते भर भनाइत जाइ केकरा से झगड़ा लड़ाइ भेल भनभनाइत नहि जाइ छियै झगड़ा लड़ाइ की होतै से कहू पहिले एगो चीज कहू अहाँ घरे अहाँके कनिया समाज पठेने छलै बुझलियै तहन गेली हन जे तऽ हमर माँ कखनो फोन कऽ दै छै तऽ लऽ कऽ गेलियै हन अहाँके भैयो फोन करै छथिन तऽ कहलियै घरमे रहतै तऽ कोइ हुनकर फोन नहि उठाबै छै ताहि दुआरे हम नहि गेलियै हन नहि गेलियै हन तऽ कनिया बड़ बढ़िआँ बतियेलै हन ओ की कहलकै हन हमरा जे हमरा एक दिन लए दिअ मोबाइल आ एहिमे की सब निकलै छै से हम अहाँ दिया जे देखऽ देबै आ तखन की कहै छै हमहूँ कहबै खरीद लए। हम कहलियै हन जे सुनू अहाँ जे मोबाइल मांगै छियै हम अपन मोबाइल दऽ देब आ हिनकर जे फोन हेतै तऽ अहाँ तऽ नहि उठेबै, की कहबै जे के हम छी नहि, तहू लए हम बात सुनब। अहाँके कनिया झगड़ा केलक से पहिले कहू। ओतऽसँ एली हन तऽ रास्तामे जाइ छलियै तऽ जेना अहाँ भेँट भऽ गेलियै तहिना अहाँके बाबू भेँट भऽ गेलखिन, बुझलियै। ओहो कहलखिन जे किया एना जाइ छथि बजैत, तऽ कहलियै हन जेना देखथुन से हिनकर कनिया मोबाइल मांगै छथि। आब कहै छथिन अहीं रबसा देलियै अहीं बसा देलियै, एतेटा मोबाइल लऽ कऽ घूमल फिरै छी। अहीं कहू बौआ, पढ़ल लिखल लोक छियै अहाँ, जे हम की कहै छै बसा रबसा देलियै मोबाइल लऽ कऽ। बाबू ठीके कहलक कि अहाँके बड़का मोबाइल है तऽ लऽ के हमरा कनिया के सामने में नहि जइयौ, नहि तऽ ओ देखतै तऽ ओकरो शौख लागि जाइ, सिहनता भऽ जाइ ने, ताहि दुआरे अहाँके कहलक जे बाबू तऽ ठीक केलक। दोसर बात जे है हमर कनिया देखै छै दिन राति हमरा से झगड़ा करे बड़का मोबाइल लए, बुझियौ तऽ बड़का मोबाइल से देखै छै लोक बहस जाइ है। अहाँ घरक बात हम बुझबै से पहिले कहू जे अहाँ घरमे की होइया, के कथी लए झगड़ा करै छै। उहे हम कहै छी मोबाइल लए दिन राति हमरा से झगड़ा करै। देखियौ तऽ हमरा सामान देतै तऽ हम जेबै, तऽ हम तऽ अपन सामान लऽ कऽ जेबै ने यौ। आ कहूँ ई फोन करथिन तऽ ताहि लए हम अहाँ कनिया लए हम बात सुनबै। बुझलियै, नीक केली जे अहाँ नहि देली, ठीक केली जे अहाँ नहि देली। हम देतियै, हम ओकरा मोबाइल देबै खरीद के, हम देबै मोबाइल खरीद के। जीवन में ओकरा मोबाइल खरीद के देबै, ओ भूखले रहै चाहे सुतले रहै चाहे मरि किया नहि जाय, लेकिन मोबाइल हम नहि देबै ओकरा खरीद के। अहाँ के कनिया बहस रह जाता, हमरा सब के खरीद देने छै तऽ हम छोटकी मोबाइल से जिंदगी काटि रहल छी। भरि टोला में बड़का बड़का मोबाइल रखने है, आ देखै छियै छोटका मोबाइल से हम जिंदगी बिता रहल छी। देखै छियै जे अहाँ के घर नहि है, उ मौगी जे एकदम अथी केने पहिले तऽ से उ न सोचते बुआ, अहाँ के कनिया न सोचता, से कहू पहिले कि हम सोचबै तै लए। छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, कहू पहिले तै लए अहाँ के बाबू कोन कोन बात बाबू के समझा देब, नहि तऽ बुढ़बा मारि खेता रास्ता पेरा। अच्छा समझा देबै बाबू के, हमरा अंगना घर नहि जा मोबाइल लऽ के, बुझलियै। हमरा आब हम जेबे न करब अहाँ अंगना घर, नहि जाब हमरा घर, हमरा नहि भरैया अहाँ। चाचा प्रणाम प्रणाम। खूब खुश रहा। कुशल छियै? हाँ हाँ, शरीर से एकदम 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 स्वस्थ छी। हाँ, अहीं घरे पर जाइ छली? हमरा घर पर? हाँ। की बात? किछु जरूरी काज भऽ गेल। की? किछु पैसा के जरूरत भऽ गेल, 5000 टाका के। 5000 रुपैआ? 5000 रुपैआ के इमरजेंसी, एकदम जरूरी। हौ पाइ तऽ देबह, लेकिन हमर सूद कने करगर छै। कते करगर है? 5 रुपये? नहि। तब क्या रुपये? 5 टके तऽ आइसँ 3 साल पहिने लगबै छलियै, कम से कम 8 रुपये देबह, बुझला। चलू अच्छा 1 महीना में लौटा देब, लेकिन जरूरी है करबे की, घरों से परेशान। 5000? हाँ 5000 दऽ दियौ, 5000 में काम भऽ जेतै। 5000 रुपैआ एखने जे छै एक आदमी लगसँ जे छै ने, सुधि बैका पाइ लऽ कऽ एलियै ये। हाँ एहो। हाँ कोन एहन इमरजेंसी भऽ गेला? मोबाइल लेबै बुझलियै, परेशान केने है घर में हमरा के परिवार। मोबाइल ला? हाँ। कहलकै जे हे खर्ची घटि जेता ताहिके लेल पाइ ले हमरासँ, आ ई उजुल फुजुल खर्चा करै ला हम नहि दै छियै। हाथ से हाथ लऽ ले, बड़ा हाथ से लऽ ले परिवार। पहिले हमरा खाना नहि दूध अनसन बेटी खाना दूध। हमर पुतोहु आइ कए महीनासँ रूसल अछि मोबाइल के लेल, से तऽ हम ओकरा मोबाइल किनै ला दैते नहि छियै। जाहिसँ बात व्यवस्था खराब होय, चालि चरित्र खराब भऽ जाय महिला के, से काज करबा मोबाइल कीन कऽ देबा। सुनू ने बात, कम से कम मानियो ने, बड़ी मेहरबानी। सुना ना, सुनू कहू ना, कोनो केस फौजदारी भऽ जेता, जमीन लेबाक हेता, कोनो तरह के झंझट इलाज करबाक हेता तखन लिहा। मोबाइल के लेल मोबाइल खाना नहि बनबै हमर परिवार, बुझलियै। ओकरा नीक जकाँ कुटि दहक ना, नीक जकाँ मारऽ ने, 4 दिन मारबहक तऽ अपने आधा छोड़ि देता। मोबाइल लैमे नहि छै, ओहिमे सुनै छियै खाली पाइए खाइ छै मोबाइल। पाइ तऽ 300 रुपया लगै है। ओहिमे गलत गलत चीज सब अबै छै, बिगड़ि जेता, भागि जेता, कनिया भागि जेता। जिद केने है मौगिया, आँय ई चुगली काकी से मोबाइल केना छीनै छलै, केना मांगै छलै। देखी देखही फेर मुँह फुला के बैठल है। कि तू जीबही कि मरबी? मरबै। मरबी ही जो मरि जो, सबसे बढ़िया मरि जो। ओनाहितो जीते जी तू हमर जाने लऽ रहल छै, ने खाना बनबै छै, ने पीना बनबै छै, ने खाइ छै, ने खाइ दै छै, जीना तू हरान केने छै। मोबाइल आन के एतबे फिकिर छौ, एतबे टेंशन छौ, चूल्हा किया नहीं जरै छै, तऽ मोबाइल आन के दऽ दे हमरा मनसा, आ सब काज हम घिरनी जकाँ नचा देबौ। जे मोबाइल तू की करबीही? ले ई मोबाइल ले ने तो दै लए छो, ले हम दोसर छोटकी मोबाइल खरीद ले। 4 बेर धरब तऽ हाँ मैं गे गोर लगै छियो, नहीं चाही ई खिल्ला, ई खुल्ला सिक्का तोहे रख मनसा, हमरा चाही बड़का। जे बड़का मोबाइल की करबै? बाप रे, ओहिमे कथी देखबी छौकै छै सेहो देखबै छै। उ त छोड़ू, आशीष मिश्रा यूट्यूब चैनल जे खोलबै एक से एक वीडियो सब, बाप रे, सास पुतोह के पटका पटकी, त मतलब बहुत एहन वीडियो रहै छै जे देखै वाला रहै छै, एकदम पारिवारिक मन होइत रहै देखिते। 2 दिन नैरा गेली भौजाई के देख देख के सीखी है, सास पुतोह के उठका पटकी करै छै। ए देखै में नीक लगै छै, कोनो सीखै छै ओइसे लोग, उ एकटा संदेश दै छै कि हँ नी करऽ के चाही, ताहि लेल वीडियो बनाबै छी। ई सब जिद छोड़, ओहि चैनल के नाम याद कऽ के हम आयल छी जे मोबाइल मन से कीन देतै तऽ हम आशीष मिश्रा यूट्यूब चैनल जल्दी से न होतै, न लिखे आते तऽ बाजियो देबै आ बजबै कि फट से चलि अतै। गए ओकर वीडियो लोड कऽ के एहिमे केकरो मोबाइल में भरि देबौ आशीष मिश्रा के वीडियो। माथ चंकर कहि दै छियौ, हमरा से खिचड़ी हुआ वाला छौ, हम फांसी लगा लेबौ तऽ जहर खा लेबौ से सोच। देखी देखी देखी, तू एना नहीं मान, तो एना नहीं बाप रे बाप, ई मौगी सब एकदम ढीठ हो, एक अगर नहीं अथी करबे त फेर ई फंसी लगा। दोसर बियाह मत करो, अच्छा मोबाइल चलते तो हमरा। अच्छा अच्छा या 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 तू ही जितला हम ही हारली, तू ही जितला हम ही हारली। की भेलै की भेलै? ये फसरी लगाबे जाई या ले। ए की बात भेलै रे महारानी? तू ही जितला हम ही हारली, एमे हार जीत के कोन बात छै? बहुत एकटा मोबाइल दे। कोन कंपनी के लेबी मोबाइल? ओको के लेबी, भोको के लेबी कि पोको के लेबी? कथि कहै छै विभा के? वीवो, वीवो के होई है, उहे लेबे वीवो के। अच्छा ठीक है, चल हां चल। दे साहब पगला गेला ह तो आइ मौगी जना जना कहै छौ तेना तेना। आइ हां त की करे, तोरा धक हम रहबा, बौ हमर में जेते केकरा धक हम रहब? हम जानते छलियै कनी बिलाई रास्ता कटबे करतै बीच में, आइ मोबाइल नहीं किनतै। हां हां अरे हमरा एकटा चीज कहता, आई मोबाइल में कथी ओहन आबै छै? आशीष मिश्रा के वीडियो देखते यूट्यूब चैनल है, कहाँ दुन मैथिली कॉमेडियो में बनै है, तकर वीडियो देखते तैला जिद है केने। ओय में त आशीष मिश्रा जे छै ना सौसे मिथिलांचल में आगि लगेने छै, हमहु चाह पिए लागल छलौ, बैसल छलौ। हां ओय में देखाबै छै बाबू, त देखिए ओय में जे छै से हमरो देखेलक, बुझली ना? हमरा त जे छै ओय में देखाबै छै जे सास के केना तेल लगाबे के चाही, ससुर के केना पैर जात। ओय में एकटा चुगलियो काकी रहै है जे सुनै छै पूरा गांव में झगड़ा लगेने रहै है। हां बाबू बड़ा अच्छा लगै छै देखै में। हां अच्छा सुन ना, जब देबे करबी ना तब 5000 रुपया वाला कीन के दऽ दिए। हो बड़का फोन कहै है 12-15 हजार रुपया वाला, हम 15,000 रुपया सर, 15,000 रुपया जे हम लगाए ब्याज पर आय त महीना में कते ब्याज भेटै छै? 15,000 रुपया नहीं लगैथि ना त 1 लाख रुपया जोगाड़ कर लेत हमरा सारा धला। देखी देख देख बाप गे, तुम जे भी तम केना रहबै गे? ना ना हम नहीं ना ना हमरा मारा के कहि दै छी। छोड़ ना, बुढ़वा मरते तू कला मारबी, बुढ़वा के मारबी फंसी लगा मोबाइल हमरा जे करा के छुस कर। हां काम नै त की आब बुझै छियौ, जते सुध बड़ा पाई कमा कमा के अनै छियौ सबटा ओही में जतै, सबटा ओही में जतै। हां चल कोन मोबाइल कहलियै? विभा के नहीं, विभा के, वीवो, वीवो के। हां जाइ छै दुकान बुझला, तब तू खाना पीना बना दह, हम कनिया के मोबाइल खरीदेने आबै छी। हे रे जमाना, कतऽ दुनिया जा रहल अछि। एहि मोबाइल के पाछू हमरा तऽ डर होइए। ई मोबाइल जे छै जते नीक छै तते बर्बादो छै। सुनै छलियै हँ जे फनिया फलना के बेटी जे छै से मोबाइले देखैत देखैत जे छै हँ कोन दन छौड़ा सङ्गे बात करऽ लगलै आ फरार भऽ गेलै। हमरा तऽ तकर डर होइए। अरे बाप हे भगवती, हँ कोनो अनाप शनाप नहि भऽ जाइ।